बा, ई कतौ तरीका भेलै? हैं, ई कोनो अथी भेलै जे की कहै छै, अथी तैयार करा कऽ हम घरमे जे छलहुँ हँ माछ मंगबै लए, सेहो नहि हमरा बनल। हैं, हमरा माथा लगै जेना हमर फाटि जायत। बाप रौ बा, हद हमरा लगै जेना हदके कतौ सीमा होइ छै। कतऽ आइ 15 अगस्त हम जैतहुँ कनि चिड़ियाखाना, ई कोनो तरीका भेलै? हैं, हमरा माथ लगे दुखाइए, जेना दर्द करैए। तैयार भऽ कऽ नहा कऽ रहू, तैयार भऽ कऽ रहू, एना करू। ए हमरा मुश्किल मुश्किल भेल। हम तैयार भऽ कऽ रहू, ई करू, सबटा हिनकर मोनके मोताबिक केना चलू। अपनो ई ई गायब भोर जे गेलै से अखन तक कतौ पता नहि छै। कहू, ई कोनो तरीका भेल? हमरा माथ लगे जेना दुखाइए, माथ दर्द करैए। घरमे लोक ई सोचैए जे पाबनि तिहार छै, 15 अगस्त से जैतौ कनि घूमऽ फिरऽ लए, चिड़ियाखाना जैतौ। एहि सब काज हमर चौपट भऽ गेल। हम माथा लगे हम लगे हम फोड़ि देबै। चल, माथा हमरा गोर लग। बाप रे, बड़ थाकि गेलहुँ ये। जल दिअ ये, एक गिलास जल दिअ। किछु नहि देब। हैं? किछु नहि देब, किछु नहि नहि। बड़ थाकि गेलहुँ, पैरे चलऽ जल पड़ल है। देब ताहि परसँ जल ले। आ प्यास से तरसू, प्यास से करू। हमरा अहाँ पर कनिको दया नहि अबैया। हमरा एक भोर तैयार भऽ कऽ हमरा जे छै से अहाँ तैयार भऽ कऽ रहब, चिड़ियाखाना चलब, ओतऽ चलब। आइ 15 अगस्त जे कते लोक प्रोग्राम बनौने छलै जे जायत, अथी करत, सबटा चौपट, सबटा हमर अथी भऽ गेल जे हमसब कतहु आब जा नहि छियै, टाइमो नहि छै जाके। ई कोनो तऽ एक भोर जे अहाँ गेलहुँ से अहाँके अखन ई आबऽके टाइम भेलै? एक भोर जे गेलियै से अखन अहाँके आबऽके टाइम भेलै? ये थाकि गेलहुँ हमरा, जल्दी हमरा। किछु नहि भेटऽ वला अइ, किछु नहि भेटत। जल्दी। नहि भेटत, नहि भेटत, किछु नहि देब। पानि लए तड़पैत रहू अहाँ, तड़पैत रहू। जेना हमरा सबके सब तैयार करा कऽ तड़पेलहुँ हेँ, काल्हि हमसब इंतजारमे छलहुँ जे आयब। हँ, सब तैयारी भऽ कऽ माछ मंगाबै लए छलहुँ हेँ जे माछ बनायब आइ, तऽ ओहो प्रोग्राम कैंसिल कऽ जे एहिमे टाइम लगतै कमसँ कम 2 घंटा, 2.5 घंटा, ओहो छोड़ि देलियै हम। कहलियै कि जे नहि, आइ जे छै सिम्पल खाना बनबै छी आ चलब। ओहो नहि भेल, किछु नहि भेल। आ सभटा जे छै से अगर सादा खाना बना कऽ सभके खुएलहुँ, तैयार भऽ कऽ छी, सभटा चौपट भऽ गेल। कतहु नहि जेबाक, नहि भेटल। अहूँके कनि सजा देखेनाइ कनि कनि जरूरी छै। अहाँ लोकके सजा दै छी। ए बड़ थाकल छी। लाउ ने एक गिलास जल दिअ ने, जल दिअ ने ये। जल एतै बस। हम बड़ थाकल छी। छी तऽ छी, सुतै से कनि। कोनो काज नहि भेल हमरा। कनि हम कठोर खाली काम देखू। हम खाली जे छै से बौएलहुँ हेँ। आइ बुझू 500 से बेसी रुपया खर्च भऽ गेल हमर। सौँसे हम बौएलहुँ हेँ। हँ, एतऽ ओतऽ लऽ। हैया लिअ। अरे वाह! एकटा कहावत छै बड़ नीक जे दुश्मनोके जे पानि जे छै, ताहि दुआरे हम देलहुँ हँ। हमरा ओ भाव नहि अइ कठोरता वाला, कहलियै ने कठोरता, लेकिन कहै छै कोनो बेजाय, ताहि दुआरे हम अहाँके पानि देलहुँ हँ। हमरा मे किछु आत्मा भावना अइ, ताहि दुआरे हम अहाँके जे छै से पानि देलहुँ हँ, नहि तऽ पानिओ नहि देतहुँ तहन अहाँ हमरा मोन खिसियो नहि छी। खिसियाउ। हमसब नहि इंतजार खिसियाउ, मे नहि जे जायब खिसियाउ। ओतऽ ओहिठमा घूम फिर करब, सब प्रोग्राम कैंसिल भऽ गेल। जाइत रहू आब। एकटा कहावत छै, भरि दिन जे बौआइ छलहुँ हेँ, बुढ़बकहाके धन भेलै तऽ कबिलाहाके तऽ उपास पड़लैए। से बहुत नीक कहावत छै। बुढ़बकहाके धन हेतै तऽ कबिलाहाके तऽ उपास पड़तै। भरि दिन अपन पाइ खर्च कऽ कऽ, पेट्रोल जरा कऽ ओतऽ जायब, ओतऽ जायब, ओकरा डेरा, ओकरा डेरा, अपन भरि दिन वीडियो पाछू बेहाल। ओहो वीडियो नहि बनल। आइ हम बड बौएलहुँ हेँ, ओहो वीडियो नहि नहि अहाँके बनल। कनि दण्ड भेनाइ, सजा भेनाइ बहुत जरूरी अइ। अहाँ बहुत लोकके तड़पबै छी, कलपबै छी, बहुत तड़पबै छी, तेँ अहाँके कनि सजा रौदमे अपन भेटल। अहाँके रौद देलक ओहो सजा। वीडियो नहि। हँ, रौद देलक सजा। आब अहाँ सबके ने बात करत ने हमरा बात जे अहाँ करत। एते उपजा सुनबै छी, हमरा एकटा बात कहू। बाप रे बाप, जकरा लए चोरी केओ केलहुँ जे से छै से भागि गेल। अहाँसँ बातचीत नहि करत। हम हैया अखने खाना धऽ दै छी अपन या अपन। हमरा तऽ खाओ लए अहाँके देबऽके मोन नहि करैए, लेकिन हमरामे ओ भावना नहि अइ। ताहि दुआरे हम काटि कऽ टेबुल पर धऽ दै दया करू हे, आ दया जा करू, हम अपन गोर अपन लगै छी। खा लेब। दया करू हम हमरा नहि पर। खेतै लए देब। हमरा नहि एते बात ए तऽ सुनाउ किचन मे मन काटि कऽ खाउ। हमरा नहि एते बात सुनाउ। सब चीज बनल सुनल अइ, अपन जाकऽ खाउ। हम नहि अहाँके लपौड़ी मे पड़ब, बुझलियै? हमरा हालत पर दया करू कनी। हमरा हम ककरा लए एते करै छी? दया आँय? अहाँके ई वीडियो बनतै, यूट्यूब पाइ देतै, ई ककरा लए हम कऽ रहल छी? यूट्यूब पाइयो आँय? दै परसँ ककरा लए कऽ रहल सपना छी हम? देखै छथि। नहि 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 नहि। हाँ, सपना ओहि कालमे देखै तऽ पाइ बटोरा लागब अहाँ सब। हाँ, सपना आँय? देखै छथि, सपना आँय? यूट्यूब हिनका पाइ दै छनि। एक वीडियो ओ से अहाँ जहन सन सन वीडियो करोड़ो आदमी बना कऽ दै छै। ठीक छै। बुझलियै? हमरा अहाँ नहि- कोनो बड़का वीआईपी आदमी नहि छी। हमरा जते बात सुनबै छी ई एते हमरा कहू जे हमरा कोन पागल कुकुर हमरा कटने अइ। हम किया कतहु जेबै, किया हम की बनेबै? हम अहाँ सब दुआरे केने छी। ओहि वीडियो से हैं? किछु नहि होइया। हैं? सब फालतू अइ, अहाँके मोन के बीमारी अइ, मैनिया बीमारी। अहाँके वीडियो के मैनिया धेने ने, मैनिया सुनने छियै? मैनिया, ओ मैनिया भऽ गेलै, मैनिया। हँ, कहू कहू, खूब मैनिया कहू। बीमारी होइ छै खूब तऽ कहू। मैनिया। हँ, खूब कहू, खूब सुनाउ। हाँ। हँ, जकरा लए चोरी करे से कहिया चोरा। वएह वीडियो के हैं? मैनिया भऽ गेलै। हँ, ठीक ककरो है। ई देखै छियै वीडियो पाछू बेहाल भरि दिन। हँ हँ, करू करू, हाथ नचा कऽ अथी कऽ कऽ, हैं, पमरिया जकाँ हमर मजाक बनाउ। आ जहन ओ बनतै आ जहन ओ औतै तऽ आइ कहि दै छी, सबसँ पहिने अहाँ आयब। देखै छी। हँ, ठीक ठीक। देखै छी मुँह ऐंठू, हिनका। मुँह ऐंठू हमर। हैं, वीडियो बनै छनि हिनका, मुँह ऐंठू। वीडियो बनै छनि। कहलकै जे मुँह ने कान दै बती ना मेहने के वीडियो हेतै बनायल। एहने एहने आदमी वीडियो बनै छै। वीडियो जे वीडियो बनबै के छै तऽ लेल नहि तऽ- एकटा वीडियो स्पेशल चेहरा अबै। कथी नांगर रहै छै ओकरा चेहरा मे? नाक रहै छै एते टा के ओकर लटकल, चेहरा रहै हैं? छै। मूछ रहै ओकरा- छै। ओकरा चेहरा फालतू मे बात होइ करै छै। छी। ओकरा स्पेशल वीडियो वाला हैं? चेहरा रहै एलो है छै। भोजन ला तऽ पुछलो है नहि अहाँ, हैं? ई- पानि कते मंगलो है। आइ 15 अगस्त छै, कनिको जे छै से हमरा आजादी दिअ एको रत्ती। देश आजादी? देश आजाद भऽ गेल छै। आजादी अहाँके? हैं, किया हम मनुख नहि? आजादी नहि, हम अहाँके? मनुख नहि। ए, हैं? हाँ, हैं? ओ अगिला जन्म में, एहि जन्म में नहि आजादी हम भेटऽ मनुख वला। नहि। नहि। हाँ, नहि, अहाँ मनुख। नहि। हाँ। मनुख हम। हाँ, तें ने हाँ, घर में देखै छियै हाँ, गृहिणी हाँ। ए, ए, लक्ष्मी ए, ए, छियै, घर ए, लक्ष्मी ए, छी। हाँ। ए, अपने अहाँ मने जकाँ रौद में बौआइ तऽ नहि छी। अपने मने वीडियो लक्ष्मी के पाछू लक्ष्मी। हाँ, छी। हाँ। अपन लक्ष्मी के अपने ने कहब लक्ष्मी। हम एकेटा बात कहब, हारि मानी झगड़ा के, सुनू, आइ 15 अगस्त छै, बुझलियै? हम कतहु झंडो नहि फहरेलहुँ हेँ। घरमे एकटा झंडा छै। एहिमे हमर गलती? ककर गलती? घरमे हमर? घरमे एकटा झंडा हम छै। कहलहुँ जे नहि पहराबऽ ने। दुनू आदमी जे छै राष्ट्रगान गाबि लिअ। हैं? आइ लोक जिलेबी खाइए, पूरा जगह जगह पर जिलेबी के दोकान लोक खाइए आ अनैए। हम अहाँ दुआरे जिलेबी जे तक नहि अंग्रेजवा मंगेलियै। के गेना 75 साल भऽ गेलै। हमरा जे छै से हमरो कनि मुक्ति भऽ कऽ, मुक्त भऽ कऽ जीबऽ दिअ। नहि जीबऽ देब। बाप रे बाप। जीबऽ नहि देब। ओ हमरा नहि गाबऽके इच्छा होइए। हम अपने असगरे हमरा अबैए, हमरा कोनो राष्ट्रगान नहि गाबऽ अबैए। हमरा कोन गीत एहन छै जे हमरा नहि अबैए गाबऽ? कोन एहन गीत छै जे कोन विधके आ कोन अथीके हमरा नहि अबैए गाबऽ? गा राष्ट्रगान असगरे गाउ। हमरा अहाँ संगे असगरे गाउ। गाउ, हम दुनू आदमी असगरे गायब। दुनू आदमी नहि, गाबि नहि। लेब ओ राष्ट्रगान संगे तऽ संगे झगड़ा गबै छै तऽ खतम भऽ मोन जायत। खुशीसँ ने, तऽ हमरा राष्ट्र मोन दुखी। भारत माता दुनू पर आशीर्वाद बरसेती, झगड़ा खतम भऽ जायत, बुझि गेलियै? हँ, ओकरा जे छै से हमरा झण्डा आनऽ दियौ। देखियौ, हैया छै झण्डा। आ हमर अहाँ कहै छै हम छी गृहलक्ष्मी, राखी बन्हने छियै झण्डामे हम, हे राखी बन्हने छियै। जीव जन्तु, तुलसी, ओ गाछ, ओ पौधा, गाड़ी घोड़ा जतेक छै सबके राखी बन्है छियै, झण्डा तकमे राखी बन्हने छियै। कोन बड़का किफायत कऽ एहि दुआरे जे हमर देश सलामत रहए। देश सलामत रहे तऽ हँ, सबके इच्छा हँ, छै, हमर बढ़िआँ देश छै, सलामत नीक रहए। के कामना। हँ। पहिने देश तखन ने हम। एहिठाम ठाढ़ भऽ कऽ राष्ट्रगान गाबि लिअ। एना कऽ झण्डा हाथमे रखने छियै, ठीक छै? जे छै से हँ, अबैया कि नहि राष्ट्रगान? आ नहि हमरा अबैया कोन गीत है जे हँ। नहि अबैया? है ने? चलू, झाड़ि मान जा, वीडियो नहि बनलै, हमरा नहि बनल वीडियो, कोनो बात नहि छै, आब तऽ बनि रहलैए, ठीक छै? तऽ आब बनि रहलैए। आ देखियौ, आइ 15 अगस्त छै। आइ जे छै से लोक आजादीमे खुलि कऽ साँस लैए। अंग्रेजवा गेलै, हमर सबके देश आजाद भऽ गेल, हमसब स्वतन्त्र भऽ गेलहुँ। आओर तहिना एहि झण्डाके लेल के के नहि जे छै से अथी केने। झण्डा, ई झण्डा जे छै, एहि लेल कतेक अपन बलिदान देलखिन, कतेक अपन खून बहेलखिन, ताहिके बाद जाकऽ ई झण्डा आयल छै, बुझलियै? से सब तऽ हम हँ, सबटा गप बुझलियै। हँ। सब चीज ठीक छै। हँ। लेकिन अहाँ अपन आदत नहि सुधारि अच्छा, सकै छी। हँ, सुधरतै, आब तऽ सुधरतै, सब चीज हँ, सुधरतै। देश बदलि गेलै, बुझलियै? दुनिया बदलि गेलै, लेकिन अहाँ जस के तस छी। हम एकेटा बात कहब, हम एकेटा बात कहब जे सावधान भऽ जाउ। आओर सावधान भऽ कऽ ठाढ़ हो, पहिने ओरिया कऽ ठाढ़ हो। हँ, आ राष्ट्रगान गबियौ हमरा सङ्गे सङ्गे। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नाम जागे तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद जय हिंद, जय हिंद जय हिंद, जय हिंद जय हिंद, वंदे मातरम, वंदे मातरम। ई ई देश के गान छै, बुझलियै? हँ, अहिना हँसैत मुस्कराइत रहू अहिना, आ कखनो झगड़ा नहि करब ककरो संगे, से कहि दै छी। कहै छै गृहलक्ष्मी छी, गृहलक्ष्मीके माने होइ छै घरमे सबके थथमारि कऽ रखनाइ, घरमे सबके ओरिया कऽ रखनाइ, घरमे सब एहन कुबाखर के हँसी लगैया। एहन कुबाखर के, हँ, एहन कुबाखर के। दर्शक लोकनि बहुत बहुत अभिनंदन। और सबसे पहिने तऽ ई 75म जे आज़ादीके वर्ष छै, एहिके बहुत बहुत शुभकामना बधाई अहाँ सबके, अहाँ सब सब्सक्राइबर महोदयके, अहाँ सबके हमरा दिससँ बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। और ई स्वाधीनता दिवस, स्वतंत्रता दिवस एहि अहिना हमसब मनबैत रही, अहिना आगू बढ़ैत रहए हमर देश, ताहि लेल हम से ई शुभकामना अहूँके व्यक्त करै छी, ई मनोकामना अहूँ लेल व्यक्त करै छी, अपनो लेल व्यक्त करै छी। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुर्भाग भवेत्। ई जे हमर सनातनता, ई जे हमर सनातन धर्मक जे ई रीढ़ अइ, नींव अइ, से ई हमेशा कायम रहए, ई तऽ हम कहब। आ सङ्ग सङ्ग इहो कहब जे कनि दया करियौ, हमरा सबके सब्सक्राइबर नहि भऽ रहल छथि, बहुत धीमी, बहुत मन्द गतिमे बढ़ि रहल छथि सब्सक्राइबर, बुझलियै? सब रङ्गके होइ छै, रङ्ग रङ्गके वीडियो बनै छै, तरह तरहके छै, छै ने? तऽ कनि दया कऽ कऽ एकरा सब्सक्राइब कर कऽ कऽ हमरा सबके अनुग्रहित करब, जल्दसँ जल्द 1000 सब्सक्राइबर पर पहुँचाउ कमसँ कम। आओर 4000 घण्टा तऽ एखन सपना लगैए कहिया अहाँ सब पुरायब। हँ, लेकिन अहाँ सब छियै तऽ पुरबे करतै, एहि बातके हमरा बहुत बहुत जे अइ से आशा नहि, विश्वास अइ, बहुत विश्वास अइ। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मिथिलांचल, जय बिहार, जय हो, जय हो, जय हो, सकल मानवता के जय हो।